नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय सँ सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। कम कार्यकाल के कारण दरबार हत्याकांड छानबीन कर नहि सकली प्रधानमंत्री द्वारा दुख व्यक्त। नेपालक लेल नवनियुक्त भारतीय राजदूत पहुंचला नेपाल। गृह मंत्रालय अपन अधीनक के देने निर्देशन प्रति मधेसी मोर्चा के आपत्ति। लीबियाक शासक गद्दाफी के हत्या व गिरफ्तार करवाला के 17 लाख अमेरिकी डॉलर पुरस्कारक घोषणा। समाचार विस्तार में। उप प्रधान एवं गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ राष्ट्रीय पोशाक जरावक के जानकारी सरकार के नहीं रहल दावी कयलनि अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा नेपाली राष्ट्रीय पोशाक दौरा सुरुवाल जराव लागल कहि अपना सब ऊपर भ्रामक प्रचार केने कहैत जवाब मंगलाबार आई संसद बैसार में ई दावी कयलनि अछि। आई एकटा दैनिक पत्रिका में छापल समाचार प्रति गृह मंत्रालय के गंभीर ध्यानाकर्षण भेल अछि कहैत गृहमंत्री श्रेष्ठ कहलनि जे कोनो मोर्चा संगठन तथा दल दौरा सुरुवाल जराव लागल कहने जानकारी नहीं रहल कहलनि। ओ सरकार सब भाषा धर्म आ वेशभूषा के समान करत बतौलनि अछि। संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा राष्ट्रीय पोशाक के विषय में गृह मंत्रालय देने निर्देशन के विरोध करैत आई संसद में जवाब मांग कयला बाद संसद आधा घंटा के लेल स्थगित भेल छल। मोर्चा के बदनाम कराब जका गृह मंत्रालय अपना मातहत देने निर्देशन के विषय में जवाब देब संसद में मधेसी नेता सब मांग केने छल। बैसार शुरू होइते मोर्चा के नेता सब विजय गच्छदार, महंत ठाकुर, जयप्रकाश गुप्ता, राजेंद्र महतो आ महेंद्र राय सर्वोच्च के आदेश आ गृह मंत्रालय के रवैया के आलोचना केने छलथि। गृह मंत्रालय मातहत के सुरक्षा निकाय के मोर्चा के दौरा सुरुवाल जराव के नीति रहला से जराव नहीं देव के निर्देशन देने समाचार आई एकटा पत्रिका प्रकाशित केने छल। मुदा मंत्रालय जारी केने निर्देशन के 18 नंबर में निर्णय के प्रतिलिपि जरबैत काल जराव नहि देव के निर्देशन मात्रे रहल अछि। मोर्चा सर्वोच्च के आदेश के प्रतिलिपि जराव के केने निर्णय में गृह मंत्रालय दौरा सुरुवाल जराव के प्रचार केने प्रति मधेसी नेता सब कड़ा आपत्ति जनौलक अछि। दौरा सुरुवाल लगायत हिमाल से तराई धरि के सब पोशाक के अपना सब सम्मान केने कहैत मधेसी नेता सब सब पोशाक के राष्ट्रीय पोशाक होबय के मांग केने अछि। नेपाल खानेपानी संस्थान जनकपुरक कार्यालय प्रमुख के लापरवाही के कारण करीब 1 करोड़ रुपया राजस्व संकलन हुआ बाकी अछि। कर्मचारी सभक अनुसार कार्यालय प्रमुख विनोद मिश्र के लापरवाही के कारण ई बाकी राजस्व नहीं उठल अछि। कार्यालय प्रमुख मिश्र के कारण जनकपुर वासी सब पियब वाला पानि के बढ़िया जकाँ उपभोग नहीं क सकल अछि। पियब वाला पानि के धारा में पानि नहीं एनाई, पानि में कभी काल कीड़ा गंदगी सहित के एनाई देखल गेल अछि। एहि किसिम के समस्या के समाधान करबा में कार्यालय प्रमुख खासे ध्यान नहीं देने कर्मचारी सभक आरोप अछि। संजय शाहक नेतृत्व में रहल मधेश क्रांति फोरम दौरा सुरुवाल राष्ट्रीय पोशाकक संबंध में सर्वोच्च केने फैसला के प्रति आई जरौलक अछि। पार्टी कार्यालय कदम चौक से निकलल जुलूस नगर के विभिन्न भागक परिक्रमा करैत जनक चौक पर जाकर उक्त फैसला के प्रतिलिपि जरौलक अछि। कार्यक्रम में क्रांति फोरमक नेता कौशलेंद्र मिश्र सर्वोच्च अदालतक फैसला पूर्वाग्रही रहल कहैत एहि के खारिज करक मांग केने छथि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल कम कार्यकाल के कारण दरबार हत्याकांड छानबीन कर नहीं सकली दुख व्यक्त केने छथि। अवलोकन के लेल आई नारायणहिटी दरबार संग्रहालय पहुंचल प्रधानमंत्री खनाल नारायणहिटी संहारक उक्त घटना के अत्यंत दर्दनाक आ रहस्यपूर्ण रहल संज्ञा देलनि। स्वयं के कार्यकाल में छानबीन करब विचार केने हुनक कहब छलनि। आब स्वयं के कार्यकाल नहीं रहि गेला के बादो एहि के गंभीरता पूर्वक अध्ययन आ छानबीन केनाइ आवश्यक रहल ओ बतौलनि अछि। प्रधानमंत्री खनाल करीब 1.5 घंटा नारायणहिटी दरबार संग्रहालय के अवलोकन भ्रमण केने हुनक प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देलनि। एकीकृत नेकपा माओवादी 1.5 महीना भीतर लड़ाकू सभक समायोजन तथा पुनर्स्थापना करब कार्यतालिका सहित शान्ति प्रक्रिया सम्बन्धी अवधारणा आगा बढ़ौलक अछि। माओवादी स्थायी समितिक बैसार तैयार केने शान्ति, संविधान आ सहमतीय सरकारक लेल माओवादी के अवधारणा तथा प्रतिबद्धता अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड सहित अन्य शीर्ष नेता सब पार्टी कार्यालय में पत्रकार सम्मेलन क क उक्त अवधारणा सार्वजनिक कयलनि अछि। नेपालक लेल नवनियुक्त भारतीय राजदूत जयंत प्रसाद आई काठमांडू पहुंचल छथि। पहिलका राजदूत राकेश सूद के कार्यकाल सम्पन्न भेलाक बाद राजदूत जयंत प्रसाद उक्त कार्यकाल के लेल नेपाल आयल छथि। नेपाल अबिते त्रिभुवन विमानस्थल में पत्रकार सब संग संक्षिप्त बातचीत करैत राजदूत जयंत प्रसाद सुन्दर देश नेपाल में आब पौलाक बाद स्वयं के सम्मानित महसूस भेल बतौलनि अछि। भारत नेपाल के विकास आ समृद्धि चाहि रहला के कारण ओ नेपाल बसाई के बहुत महत्व देने बतौलनि अछि। सोन के भाव आई एक के दिन में तोला में 2,400 रुपया घटल अछि। काल्हि तोला के 52,400 रुपया में कारोबार भेल सोन आई 50,000 रुपया में झड़ल नेपाल सोन चांदी व्यवसायी संघ जनौलक अछि। सोन के भाव में एक दिन एतेक कमी आयल ई पहिल बेर रहल संघक अध्यक्ष तेजरत्न शाह के बतौलनि अछि। एहिसँ आगू काल्हि 53,900 में 1,500 रुपया घटि कऽ 52,400 में पहुंचल छल। एहिसँ आगू सोन के भाव लगातार बढ़ि कऽ 53,900 रुपया पहुंचल छल। चांदी के भाव सेहो घटि कऽ 1,175 रुपया में पहुंचल अछि। काल्हि 1,230 रुपया में कारोबार भेल छल। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमालेक शीर्ष नेता सब माओवादी हथियार आ लड़ाकू विहीन नहि होबय धरि ओकर नेतृत्व में सरकार गठन नहि कयल जा सकैत अछि निष्कर्ष में पहुंचल अछि। एमालेक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल के कोटेश्वर स्थित निवास में आई भेल विमर्श में दुनू दल बीच एहन सहमति भेल अछि। रामचंद्र पौडेल के बहुमतीय प्रधानमंत्रीक उम्मीदवार में आगा घुसकाबक निर्णय कयलाक तुरंते बाद सभापति सुशील कोइराला पौडेल आ केंद्रीय सदस्य रामशरण महत सहितक कांग्रेस नेता सब नेपाल के भेंट करक लेल कोटेश्वर पहुंचल छलथि। भेंट में एमाले सह नेपाल के बाहेक महासचिव ईश्वर पोखरेल सेहो सहभागी छलथि। कांग्रेस नेता सब नेपाल आ पोखरेल के अपन उम्मीदवार के पक्ष में समर्थन करक आग्रह केने छलथि। एमाले नेता सब ओहि संबंध में पार्टी निर्णय करत जवाब देने छल। माओवादी हथियार आ लड़ाकू संघक संबंध नहि तोड़ऽ धरि ओकर नेतृत्व में सरकार नहि बनाओल जा सकय में दुनू दल बीच सहमति भेल। भेंटक बाद कांग्रेसक केंद्रीय सदस्य महत जानकारी देलनि अछि। दुनू दल बीच सकारात्मक बातचीत भेल आ अपने सब भेंटक बाद और उत्साहित भेल महत बतौलनि अछि। संयुक्त राष्ट्र संघीय मानवाधिकार उच्चायुक्त के नेपाल स्थित कार्यालय के प्रमुख ज्योति सांगेरा नेपाल में दंडहीनता गंभीर समस्या के रूप में आगा बढ़ल टिप्पणी कयली अछि। विराटनगर में आई आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत सांगेरा ई टिप्पणी कयली अछि। पिछला समय नेपाल में राजनीतिक अपराधीकरण बढ़ैत अवस्था में रहल कहैत ओ चिंता व्यक्त कयली अछि। समाजक प्रत्येक क्षेत्र में राजनीतिकरण भेल कहैत ओ एहि के मात्रा कतौ कम आ कतौ बेसी रहल उल्लेख कयली अछि। बढ़ैत अवस्था में रहल दंडहीनता के स्थिति के अपने नजदीक से देख रहल कहैत सांगेरा ओहि से संबंधित घटनाक्रम के संबंध में अपने सब अध्ययन अनुगमन आ राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय मंच सब में प्रतिवेदन के रूप में प्रस्तुत क रहल बतौली अछि। विराटनगर सहित पूर्व के विभिन्न क्षेत्र में पछिला समय पत्रकार सब ऊपर भ रहल आक्रमण सहितक घटना सभक संबंध में संबंधित पत्रकार, पुलिस आ सरोकार वाला सब संग विमर्श केने छल। भारतीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह भ्रष्टाचार विरोधी अनशन रोकक कयने आग्रह सामाजिक कार्यकर्ता अन्ना हजारे अस्वीकार कयलनि अछि। अन्ना अपन 3टा शर्त सहित सिंह के सहयोगी के जवाब घुमौने भारतीय संचार माध्यम सब जनौलक अछि। प्रधानमंत्रीक जवाब अयलाक बाद मात्र अनशन संबंध में औपचारिक घोषणा करब अन्ना टीमक एकटा सदस्य मनीष सिसोदिया जानकारी देलनि। अन्ना अनशन तोड़ऽ सँ पहिने जनलोकपाल विधेयक संसद में पेश करक सहित के मांग प्रधानमंत्री समक्ष पठौने छथि। अन्ना के अनशन तोड़क संभावना रहला के बादो रामलीला मैदान में समर्थक के भीड़ पैघ अछि। एहि बीच अन्ना के अनशन में समर्थन जनबैत प्रधानमंत्री निवास में प्रदर्शन करक कार्यक्रम स्थगित कयल गेल अछि। इंटरनेट सर्च दुनिया के सबसँ पैघ कंपनी में सँ एक गूगल $50 करोड़ जुर्माना तीरक लेल तैयार भेल अछि। गूगल पर आरोप अछि जे ओकर सर्च इंजन के मदद सँ अमेरिकी उपभोक्ता सबके अवैध तरीका सँ कनाडा के दवाई कंपनी सँ दवाई खरीद करय में मदद भेटलैक। अमेरिकी न्याय विभाग के कहब अछि जे ई अमेरिका में भेल सबसँ पैघ जुर्माना में सँ एक अछि। गूगल के ई जुर्माना तीरक स्थिति एहि लेल आयल कि ओ कनाडा में दवाई बेचय वाला कंपनी के विज्ञापन स्वीकार क लेलकैक। ओहि विज्ञापन के आधार पर अमेरिकी सब ओ दवाई आसानी सँ वेबसाइट के माध्यम सँ खरीद केलकैक जे अमेरिका में बिना डॉक्टर के लिखल पुर्जी सँ नहि खरीद कयल जा सकैत छल। लीबिया के विद्रोही सरकार तानाशाह कर्नल मुअम्मर गद्दाफी के गिरफ्तार वा हत्या करबा लेल 17 लाख अमेरिकी डॉलर पुरस्कार देबाक घोषणा कयलक अछि। काल्हि अजीजिया दरबार विद्रोही सब कब्जा में लेलाक बादो गद्दाफी नहि भेटलाक बाद पुरस्कारक घोषणा कयल गेल अछि। लीबिया में 47 वर्ष शासन कयने गद्दाफी राजधानी त्रिपोली में वा ओहि के अड़ोस पड़ोस में रहल अनुमान कयल गेल अछि। गद्दाफी के समर्थक सैनिक सब एखनो राजधानी त्रिपोली के विभिन्न स्थान में विरोधी सबके प्रतिरोध करक नहि छोड़ने अछि। विगत रवि के राति में विद्रोही सब विभिन्न नाका होइत राजधानी त्रिपोली प्रवेश कयने अछि। ओतय गद्दाफी समर्थक आ विद्रोही बीच के संघर्ष में एखन धरि में 400 गोटे के मृत्यु भेल अछि, तहिना हजारों घायल भेल बताओल जा रहल अछि। गद्दाफी निवास विद्रोही के कब्जा में गेलाक बाद गद्दाफी सरकार के उच्च अधिकारी सब विद्रोही के समर्थन करऽ लागल अछि। यद्यपि काल्हि गद्दाफी के एकटा संदेश में मरि जायब वा जीत हासिल करब अभिव्यक्ति देने छल। ओ अपन निवास छोड़नाइ के सेहो रणनीति बतौने छथि। एखन सेहो विद्रोही सबके सहयोग में त्रिपोली में गद्दाफी समर्थक रहल स्थान सब में बमबारी के क्रम जारी अछि। एखनो पूर्व आ दक्षिण के दूटा शहर में गद्दाफी के कर रहल बताओल जा रहल अछि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। कम कार्यकाल के कारण दरबार हत्याकांड छानबीन करऽ नहि सकली प्रधानमंत्री द्वारा दुख व्यक्त। नेपालक लेल नवनियुक्त भारतीय राजदूत पहुंचला नेपाल। गृह मंत्रालय अपन अधीनक के देने निर्देशन प्रति मधेसी मोर्चा के आपत्ति। लीबियाक शासक गद्दाफी के हत्या व गिरफ्तार करवाला के 17 लाख अमेरिकी डॉलर पुरस्कारक घोषणा। एहिक संग आजुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हैब। ताधरिक लेल समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी संग हम अंजय विदा लेब। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी अभियम सदखन अही सबकी अछि, मन माफी अपन बात अहिसा सुनू। जानकी अभियम सदखन अही सबकी अछि, मन माफी अपन बात अहिसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी अभियम 106 मेगा।